जदयू जिला कार्यालय पंडासराय में सांगठनिक बैठक का आयोजन दरभंगा ग्रामीण विधायक सह जदयू जिलाध्यक्ष राजेश कुमार उर्फ ईश्वर मंडल की अध्यक्षता में महानगर अध्यक्ष माधव झा के संचालन में संपन्न हुआ। बैठक की शुरुआत में जिलाध्यक्ष ईश्वर मंडल ने पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष एवं बिहार के पूर्व मुख्यमंत्री नीतीश कुमार को उनके 2 दशक के ऐतिहासिक जन कल्याणकारी एवं विकासोन्मुखी योगदान के लिए भारत रत्न से सम्मानित किए जाने की मांग गर्मजोशी से की। इस दौरान मंत्री मदन सहनी ने कहा कि विकास पुरुष नीतीश कुमार के नेतृत्व में बिहार ने विकास, सुशासन, महिला सशक्तिकरण, शिक्षा, स्वास्थ्य, सड़क एवं आधारभूत संरचना सहित अनेक क्षेत्रों में काफ़ी तरक्की की। किए वो हमसे सीनियर है, लेकिन ये नहीं है कि अब छोटे हैं वो बड़े, सब बराबर है और सब सीनियरिटी को मेंटेन करना है। देश वही है डिसिप्लिन के साथ संगठन। हम अहूँ सबका हार्दिक अभिनंदन और स्वागत करै छी। जहाँ सब देखते हैं लोकप्रिय नेता नीतीश कुमार के प्रति जे हिसाब से अहाँ सब अपन ध्यान लगेने छी, ओना ही आवे वाला समय में जे संघर्ष के संग हम सब पार्टी का मजबूत करो, जैसा हमारे माननीय नेता नीतीश कुमार जी जे 20 साल से बिहार में जे न्याय के संग